देखियौ साथी सब, सवेरे सवेरे पहिले चाय पानी भऽ गेलै। ओहिके बाद नहाके पूजा पाठ करके अयली। तब देखियौ मामाजी हमरा सबके लेल कथी भेजलखिन, मैंगो जूस। नमस्कार साथी सब, पूनम ब्लॉगमे अपने सबके स्वागत छै साथी सब। तऽ देखियौ एकदम हम तैयारी हो गेल छी, साड़ी उड़ी पहन लेले छी आ अपने सबके लेल मामाजी जूस भेज देलक। तऽ लू पहिले अपने सब जूस पियू, ओहिके बाद चलू हमहूँ जूस पी छी। आ जूस पिए रहल छी तब तक देखियौ खाना भी टेबुल पर लऽ गेली। तऽ चलू देखबै छी खानामे की की छै। चलू आइके लंच थालीमे है दाल, घिउराके सब्जी, करैलाके भुजिया, सलाद आ रोटी आ चावल। आ हमरा तऽ मालूम है कि हरा मिर्च जहाँ जाइ छै तहाँ चाहबे करी। तऽ मौसी कहै छथिन हम नहि खेबै, तऽ हमरे थालीमे धऽ देलकै। आ मौसीके रोटी नहि चाही, भात चाही। तऽ मौसी जी चावल लेलथिन आ हमरा सबके दूगो रोटी आ थोड़ा सा चावल भी हमसब डेली खाइ छी। लू आब हमरा सबके लंच उंच भऽ गेलै। हमसब आब गाड़ी से देखो निकल गेली साथी सब। तऽ अपने सबके कहाँ लेके चलै छी, अपने सब बनल रहम। देखी ई होर्डिंग रोड से निकल के हमसब कहाँ आ गेली, जे पी गंगा पथ। तऽ ई गंगा के रास्ता है, जे पी गंगा पथ लिखल है। बहुत नीक रास्ता बनल है साथी सब। एक तरफ से गंगा है आ एक तरफ से बस्ती छै। पूरा पटना में ओवर ब्रिज एकदम मजबूत मजबूत पुला सब देख लेलू साथी सब। हमसब सिमरिया धाम आ गेली। अब तऽ सबसे पहिले अपने सबके गंगा माता के दर्शन करब छियै। देखियौ ई गंगा पुल पर ट्रेन चल रहल है, अपने सबके दिखाइए दैए कि ना। तऽ हम दूर रही तैयो वीडियो अपने सबके लेल बना लेली। यहाँ पर देखियौ पान फूल सब बहुत बिकाइत रहे, प्रसादी वगैरह। तऽ हम सब कुछ लऽ लेली आ कहली चलू अब गंगा जी में जाय से पहिले अपने सबसे मिल लै छी, अपने सबके प्रणाम पाती कर लेली। आ देखू हाथ में हम पान फूल अक्षत पैसा जे होइ छै से ले लेली। अब चलू अहाँ सबके साथे हम चल छी गंगा में डुबकी लगावे। चलू हम दुनू आदमी हाथ जोड़ के डुबकी लगावे गेली। बाप रे, बच्चा सब जे तंग करे साथे सब निहाय ही न देवे। हमर हस्बैंड के तऽ गुस्सा आ गेल, बच्चा सब कहिए भागो ने यहाँ से। लेकिन बच्चा सब सुनने के लेल तैयार न, सिर्फ पैसा के लेल। तऽ चलू कई तरह से हमसब बहुत अच्छा से डुबकी लगा लेली। बाद में हम आ मौसी जी आयल रही। तऽ मौसी जी हल्ला करै छै कनिया जल्दी चलू ने, लेट हो जेतै। लेकिन हमरा गंगा से निकले के मने न करे। तऽ हम गैलन लेके कहली जल भरै छियै, फेर डुबकी लगाबे लगली गैलन लैए। हमर हस्बैंडो गुस्सा कि कते लेट करै छियै, इहो खूब डुबकी लगाबे। आ देखियौ जल हमर हस्बैंड गैलनमे भर लेलक। तऽ 2 गैलन जल भरली साथी सब, 1 गैलन अहाँ सबके लेल, 1 गैलन हम अपने लेल। देखियौ ने फेर गैलन लेके इनका भेज देली आ फेर हम डुबकी लगाबे लगली। सचमुच कहै छी साथी सब, गंगा माता में जरूर कुछ शक्ति है कि जब भी गंगा माता में डुबकी लगै छै मन एकदम प्रफुल्लित आ शांत हो जाइ छै। आ गंगा जी से निकले के न मन करै छै साथी सब। आ कते भीड़ हो गेलै से। ओहिके बाद गंगा माता के हम घाट पर चुनरी पान फूल से पूजा कर लेली। ओहिके बाद यहाँ से निकल गेली। बाप रे, गैलन के जे जनसंख्या देखली 5-6 किलोमीटर से पहले से हमरा लाखों गैलन रहल होते बिकाइत, तते गैलन बिकाय। ओहिके बाद हमसब यहाँ से निकलली ने तऽ हमरा सबके जायके रहै एगो सिमरिया धाम में एगो राम जानकी के मंदिर छै, पगला बाबा बनबैले, वहाँ जायके रहै। तऽ हमसब रास्ता बिसर गेल रही तऽ एगो बहिन से सलाह लेली। ओहिके बाद हमसब यहाँ पहुँच गेली। साथी सब ये बाबा छथिन पगला बाबा, इनके नाम है जे जनकपुर के पगला बाबा धर्मशाला बनेले। तऽ उहे बाबा कहे कि हम जाके खंती गाड़ली आ एना एना कऽ के हमरा सब जनकपुर के लोग सपोर्ट करलक, तऽ हम जाके पगला बाबा के धर्मशाला बनैली। तऽ हमही छी पगला बाबा कहलथिन। तऽ हम कहली बाबा जनकपुर तऽ हम हर विवाह पंचमीमे जनकपुर अबै छी, पगला बाबाके धर्मशालामे एकदम भव्य भण्डारा चलै छै, अपने आयम ओहिमे। ओहिके बाद सोचली कि हमसब यहाँ से निकलै छी, लेकिन ई पगला बाबा हमरा सबके नहि निकले देलक, ऊपर ले गेल, प्रसादी उरसादी खियालथिन। ओहिके बाद देखी यहाँ पर अखण्ड राम नाम होइत रहै, तऽ ओहिमे कहलक तनिका देर अपने सब सीताराम करू। तऽ हमसब सीताराम केली। ओहिके बाद देखी छोटा छोटा बहुत मन्दिर बनल रहै, लेकिन ओतेक हम वीडियो ही नहि बनाबे सकली, काहेकि हमसब सब थक गेली आ अयली तऽ इएहसँ घुमिए रहल छी आ गर्मी भी बहुत रहै। तैयो हम जल्दी जल्दी, हमर हस्बैंड गुस्साइ, तैयो हम थोड़ा थोड़ा कैमरा निकालिके कहीं कहीं वीडियो बना लेली। आ जाइसँ पहिले लू बाबाके साथे एगो फोटो आ वीडियो सेहो बनैली। ओहिके बाद देखू हमसब फेर सिमरिया धामसँ ओहि रास्तासँ निकल करके पटनाके तरफ चल देली। तऽ आब तऽ भूखो लागल हमरा सबके, तऽ चलू अपने सबके लेके हम चलै छी। जहाँ गंगा खतम होलै ने ओहिके बाद एगो ढाबा रहै, तऽ कहलथिन गुरुजी भैया सब यहाँके लिट्टी चोखा बड्ड नीक रहै छै। तऽ हमसब लिट्टी चोखा आ मटका चायके यहाँ पर एन्जॉय कयली। ओहिके बाद हमसब तुरत फेर निकलि गेली। देखियौ हमसब 4 आदमी छी गाड़ीमे, तऽ कनि दिक्कते हइ बैठेमे, लेकिन गंगा घाटसँ 2 घण्टा जते हमरा सबके लगलक। तलू हमसब शाम हो गेलै, देखियौ एकदम सूर्य आँखे पर पड़ रहल है। आब हमसब पटना के नजदीक करीब करीब आ गेल छी। चलू अपने सबके देखबै छी हमसब पटना कहाँ रहै छलियै। तऽ ई हमसब मामाजीके फ्लैटमे रहै छलियै। 7 बजैत बजैत हमसब पटना आ गेलियै। 10-11 बजे चलल रहलियै आ 2 घण्टा जायमे, 2 घण्टा आबैमे, 2 घण्टा वहाँ भी टाइम लगलै। तऽ 7 बजेके करीब हमसभ आ गेली। अब तऽ देखियौ, हमरा सबके लंच भी लागल छै। तऽ लंचमे दाल, रोटी, लौकीके सब्जी, पनीरके सब्जी आ सलाद, आम, चावल, लास्टमे दही मिठाई सेहो है। तऽ साथी सब, हमर वीडियो केहन लागल? वीडियो अच्छा लगतै, लाइक, शेयर, सब्सक्राइब करू। चलू साथी सब, अगला वीडियो में फिर एगो नया वीडियो के साथ मिलू। तब तक के लिए गुड नाइट, बाय।